नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेक स्वागत अछि। आइ हमसभ देखब ओहि वीडियोके अन्तर्गत मैथिलीमे विभिन्न वाद सिद्धान्तक प्रवर्तक। प्रवर्तक माने भेल जन्मदाता, जनक। ईसभ प्रश्न नेट जे आर एफ के लेल बहुत महत्वपूर्ण अछि, कतेक बेर पूछल गेल अछि। पहिल अछि उत्पत्तिवाद वा आरोपवाद, जिनक रचनाकार, जिनक उत्पाद प्रवर्तक छथि भट्ट लोलटक। उत्पत्तिवाद आ आरोपवादक प्रवर्तक भेल भट्ट लोलटक। दोसर अछि अनुमतिवाद आओर अनुमानवाद वा रसवादी सेहो कहि सकै छी। एहि तीनू वादक प्रवर्तक छथि भट्ट शंकु। के याद रखैके लेल एकटा जेना देख सकै शंकु, शंकु भेल आ रस भेल। कोनो चीजके कोनो डिब्बामे रखैके लेल जेना लिक्विड भेल तऽ ओहिके रखैके रसके रखैके लेल शंकुके आवश्यकता पड़ै छै, माने शंकु आकार भऽ गेल टीप, टीपक आवश्यकता पड़ै छै। तऽ याद राखि सकै छी रसवादी भऽ गेल शंकु। एहिना भेल भुक्तिवाद वा भोगवाद। भुक्तिवाद वा भोगवादक प्रवर्तक छथि भट्ट नायक। ओकरो याद रखैके भेल नायक भेल, हीरो सब भेल। जेना भोगवाद, भोगवाद होइ छथि, अधिक पैसा हुनका सबके मिलै छै, अपना ऐश मौजसँ रहै छथि, तऽ हुनकर याद रखै छै नायकके लेल भोगवाद या भुक्तिवाद। अभिव्यक्तिवाद, अभिव्यक्तिवादक प्रवर्तक छथि अभिनव गुप्त। हुनकर नामसँ याद रखैके देख सकै छी अभि आ एतौ लागल छै अभि, तऽ हुनक याद रखैके लेल अभिव्यक्तिवादक प्रवर्तक अभिनव गुप्त। दुनूमे देखियौ अभि एतौ आबि रहल छै आ एतौ आबि रहल छै। अगिला भऽ गेल वक्र उक्तिवाद। वक्रोक्तिवादक प्रवर्तक छथि कुन्तक। हिनको याद रखैके लेल भेल क क त छै, क क त, माने जे हिनकर नाम छै से हुनकर रचना अथीमे सिद्धान्तमे मिल रहल छै। वक्रोक्तिवादक प्रवर्तक कुन्तक। एना भेल अगिला अवचेतनावादी वा प्रयोगवादी राजकमल चौधरी छथि। अवचेतनावादी या प्रयोगवादी राजकमल चौधरी जी अपना रचनामे कविता सभमे नया नया प्रयोग करै छलथि। ओ छन्दके बन्धनके मुक्त कऽ के लिखै छलथि, तैँ हुनका प्रयोगवादी रचनाकार कहल गेल छै मैथिली साहित्यमे। तैँ ओ भेला अवचेतनावाद या प्रयोगवाद राजकमल चौधरी। अगिला अछि प्रगतिवादी। मैथिली साहित्यमे प्रगतिवादी रचनाक प्रवर्तक छथि यात्री जी आ रामानन्द रेणु। प्रगतिवादक अर्थ भेल जे समाजमे एहन रचना केनाइ जाहिसँ प्रगति होइ। अगिला भऽ गेल तदर्थवादी। तदर्थवादी कवि छथि मैथिली साहित्यमे मार्कण्डेय प्रवासी जी। तदर्थवादक अर्थ भेल जे तत्कालीन जरूरत आ लक्ष्यक अनुरूप जे कोनो रचना वा काज होइत अछि से भेल तदर्थवाद। एहिसँ अगिला देखू सहजतावाद। मैथिली साहित्यमे सहजतावादी कवि कहल जाइ छथि, रचनाकार कहल जाइ छथि सोमदेवके। सहजतावादक तात्पर्य भेल जिनक रचना, जिनक रचनाक भाषा शैली ओ शब्दक प्रयोग सरल रहैत अछि। सोमदेव जीक रचनामे तत्सम शब्दक प्रयोग कम रहैत अछि। तत्सम शब्द भेल माने संस्कृतके शब्द, तैँ हुनकर पढ़ैमे या अर्थसँ बुझैमे सहज रहै छथि रचना सभमे, तैँ ओ भेल सहजतावादी। अभिव्यंजनावाद, अभिव्यंजनावादी कवि मानल जाइ छथि मैथिली साहित्यमे मायानन्द मिश्र। अभिव्यंजना नामक एगो पत्रिका सेहो छल मैथिलीमे, तिनक सम्पादक छलाह मायानन्द मिश्र जी। अभिव्यंजनाक अर्थ भेल जे जाहि रचनामे मुख्य रूपसँ मनोगत भावके यथार्थ रूपमे व्यक्त कयल जाइत अछि, जाहि रचनामे मुख्य रूपसँ मनोगत भावके यथार्थ रूपमे व्यक्त कयल जाइत अछि ओ भेल अभिव्यंजनावाद रचना। तैँ अभिव्यंजनावादी कवि कहल जाइ छथि मायानन्द मिश्रके। अगिला भेल नवचेतनावादी। नवचेतनावादी कवि छथि मैथिली साहित्यमे प्रबोध नारायण सिंह। आ एहिठाम नवचेतनावादक अर्थ भेल जे जे नव सदीक रूढ़ि आ विकृतिक परम्परा सभपर जे अपन रचना करैत छथि हुनके नवचेतनावादी कवि कहल गेल अछि। तैँ मैथिली साहित्यमे नवचेतनावादीक प्रवर्तक भेलाह प्रबोध नारायण सिंह। तऽ ओसभ बादक सिद्धान्तके बारेमे कतेक बेर मैथिली साहित्य मैथिलीक नेट जे आर एफ मे पूछि चुकल अछि क्वेश्चन, तैँ ई बहुत बहुत महत्वपूर्ण अछि। धन्यवाद।